ओ मात्र 22 वर्षक छल। ओकरा कहाँ पता छलै जे प्रेम करबाक परिणाम एते भयावह होइ छै। ओकरा नहि ज्ञात छलै जे जकरा ओ प्रेम बुझि आह्लादित अछि, आनन्दित अछि, तकरा ई दुनिया अपराध कहै छै। ओकरा इहो ज्ञात नहि छल जे ओ जाहि बाट पर चलि रहल अछि तकर अंतिम ठौर, अंतिम ठेकान बड़ा डराउन हेतै। उम्रक ओ पड़ाव जतऽ आँखिमे सपना सजैत अछि, भविष्यक लेल बाट खुजैत अछि, ताहि पड़ाव पर एकटा युवाके ऑनर किलिंग झेलऽ पड़ल, मृत्युसँ हाथ मिलबऽ पड़ल। अपराध एतबी जो एकटा लड़की पर हिया हारि बैसल छल। मामला सीतामढ़ी जिलाक अछि, डुमरा थानाक सिरा गामक, जतऽ प्यार में पड़ल एकटा युवककेँ लड़कीक परिजन पहिने घरसँ उठेलक आ फेर तड़पा तड़पा कऽ मारि देलक। स्थानीय लोक आ विभिन्न मीडिया रिपोर्ट के मानी तऽ लड़कीक परिजन बीतल शुक्रक राति युवक के ओकरा घरसँ उठा कऽ लऽ गेल आ बंद कोठरी में मानवता के ताख पर राखि हैवान जकाँ पिटलक। परिणाम ई भेलै जो युवक दम तोड़ि देलक। हैवानियत के प्रकाष्ठा तऽ ई छल जे एहि क्रम में जखन युवक के ओकर माय बहिन बचेबाक कोशिश केलक तऽ ओकरो सभक संग मारिपीट कयल जेबाक मामला सोझा आयल अछि। एहि पूरा घटना में जे सबसँ चौंकाबऽ वाला पहलू अछि से ई जे घटना में स्थानीय सत्ताक संलिप्तता बताओल जा रहल यऽ। मने मृतकक परिजन गामक वर्तमान सरपंच आ हुनक परिजन लोकनि पर एहि हत्याक सीधा आरोप लगौलनि अछि। से घटना में स्थानीय सरपंचक नाम अयलाक बाद मामला संवेदनशील भऽ गेल अछि आ इलाका में तनावक माहौल छै। स्थानीय लोक सभक कहब छै जे सरपंच के एहन खौफ छल जे ओकरा दलान पर लावारिस अवस्था में युवकक लहास घंटों पड़ल रहल, लेकिन ओकरा उठेबाक कोशिश क्यों नहि केलक। अंत में पुलिस जखन मौका पर पहुंचल तऽ सबके पोस्टमार्टमक लेल सीतामढ़ी सदर अस्पताल पठाओल गेल। टटका अपडेट ई छै जे पुलिस मामला गहनतासँ पड़ताल कऽ रहल अछि आ त्वरित कार्रवाई करैत मुख्य आरोपी अर्थात सरपंचकेँ गिरफ्तार कऽ लेलक अछि। मुदा एहि सबसँ पैघ आ शोचनीय गप ई छै जे की प्रेम करबाक सजा एहि तरहें निर्धारित कयल जेबाक चाही? अपने लोकनि अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य लिखी आ अहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करैत जाई। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।